नमस्कार मिथिला, नमस्कार सचू जी। नमस्कार सर, नमस्कार मिथिला। सचू जी, चुनावके एकदम अब तेज भऽ गेलै बहुत। आब तऽ नॉमिनेशन वाला 2-3 दिन बचलैए। जी जी। तऽ ई कहू कि मिथिलामे कि जगह कतहु कतहु बाढ़ि ई सबके दिक्कत छै एखनो, कि जगह पानि तानि जे आयल रहै ओ से छै। तऽ ग्राउंड रिपोर्ट की है मिथिलाके? बाढ़ि किछु जगह छै, लेकिन बाढ़ि जे छै से एहिबेर गौर करैवला बात ई छै जे कतहु तटबन्ध नहि टूटलैए। ओ जे पानिके कनि कनि रिसाव भेलैए, ओहिमे हमसभ एखन देखलहुँ हेँ जे बेनीपट्टीके किछु क्षेत्रमे छलैए पानि, लेकिन ओ पानि आब अथी खतम घटि रहल छै काल्हिसँ। किछु कमला कोसीवला जे इलाका छै दरभंगा जिलामे कुशेश्वर स्थान लग, ओहिठाम छलैए बाढ़िके समस्या जे छै, लेकिन बहुत एहन कहबै जे विकट स्थिति छै से नहि छै। सरकार दिससँ जे छै से सामुदायिक किचनके व्यवस्था कयल गेल छै ओहि सब जगहपर, जतय जे पीड़ित लोक जे छथिन हुनका सबके जे छै से त्वरित मदति जे छै से प्रशासन दिससँ, सरकार दिससँ उपलब्ध करायल जा रहल छै। तऽ ई कहू कि एक तऽ नीतीश जीके महत्वाकांक्षी योजना छै नदी जोड़ैवला, पश्चिमी कोसी नहरके लऽ के जे भेलैए, ओ ओकरा पर काज शुरू भऽ गेलैए। तऽ ओ जखन कम्प्लीट भऽ जेतै, हमरा लगैए कि बाढ़ि ताढ़िके सब संकट हमेशा खतम भऽ जेतै। हँ, ओ एकटा बहुत बहुत प्रतीक्षित योजना छै नीतीश सरकारके, आ ओहिपर मे काज चलि रहल छै। आ एकर उम्मीद छै जे ओ जे पश्चिमी कोसी नहर योजना छै आ ओ कोसी मेची लिंक परियोजना छै, ओ दुनू जहन ई अथी भऽ जेतै तऽ मने कोसीके जे पश्चिमी क्षेत्र छै तहूमे बाढ़िके समस्याके समाधान हेतै, आ ओ पूर्वी जे क्षेत्र छै ओहूमे बाढ़िके समस्या हेतै। आ बाढ़िएटाके समस्या नहि, जे ओहि सङ्गे जे छै से सिंचाइके जे छै व्यवस्था सेहो सुदृढ़ हेतै। जहन बहुत रास जगहपर एहन होइ छै जे जहन गर्मीके दिन अबै छै, सूखा पड़ऽ लगै छै तऽ पानि नहि होइ छै, तऽ ओ जहन योजना पूरा भऽ जेतै तऽ ओहिसँ किसानके जहन पानिके जरूरत हेतनि तऽ ओ पानि सेहो भेट जेतनि सिंचाइके लेल। अच्छा, तऽ एकर मतलब छै जे नीतीश जी बेसिक इश्यूजके एड्रेस कऽ रहल छथि, आ मिथिलाके जे बेसिक इश्यूज छै तऽ ओकरा लऽ के हमेशा सरकार काज करलक नीतीश सरकार। तऽ हमरा लगैए कि जनताके मनमे ई सब विषय छै कि नहि? बिल्कुल छै। एहि सबके लऽ के जे छै से देख रहल छै जनता जे केना नीतीश सरकार सबसँ पहिले तऽ जेना बिहारमे पहिले जे छै इन्फ्रास्ट्रक्चरके बहुत बड़का अभाव छलैए, रोड नहि छलैए, ई नहि छलै। तऽ ई सरकार जहन जेना एलैए आ तकर बाद जे इन्फ्रास्ट्रक्चर धीरे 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 मजबूत भेलैए, आ आब एतेक मजबूत भऽ गेल छै जे आब एतय इंडस्ट्री लागि सकै छै। जेना बहुत रास नेता जदयूके बाजियो रहल छथिन, आ हमसभ देख रहल छी जे झंझारपुर लग एकटा इंडस्ट्रियल जोन जे छै से बनऽ जा रहल छै। हाल फिलहालमे ओ उद्योग मंत्री घोषणा केने रहथि। तऽ ईसभ जे छै से एकटा बहुत पॉजिटिव सन्देश जे छै सरकारके लऽ के जे छै से आम जनमानसमे छै। तऽ झंझारपुर लग जे इंडस्ट्रियल जोन जखन पूरा कम्प्लीट भऽ जेतै, ओकर जमीन सबके अधिग्रहण सब स्टार्ट भेलैए, तऽ ओ जखन पूरा शुरू भऽ जेतै तऽ तखन तऽ मिथिलामे बुझू कि इंडस्ट्रियल वापस एकटा इंडस्ट्रियल रिवॉल्यूशन जकाँ हेतै, बहुत सारा फैक्ट्री लागतै, तऽ लोकल लोक सबके काज भेटतै। तऽ एक तऽ पूरा हमरा लगैए कि जे जकरा टर्न अराउंड कहै छियै, तऽ मिथिलामे तऽ एक तरहसँ टर्न अराउंड हेतै। जी बिल्कुल हेतै ई निश्चित रूपसँ। जेना कहब अहू बेर कए बेर जे बैसार भेलै कैबिनेटके, ओहिमे जे छै से निवेशके लेल प्रोत्साहित करैके लेल बहुत रास आकर्षक बात सब कहल गेलैए। जेना 100 करोड़ ओहिसँ बेसी जे इन्वेस्ट करैवला कम्पनी हेतै, ओकरा जे छै जमीन जे छै से निःशुल्क देल जेतै। तऽ एहि सबसँ जे छै से पलायन एकटा बड़का समस्या रहलैए जे सरकारके परेशान करैत रहलैए, तऽ ओहि परमे जे छै से निश्चित रूपसँ अंकुश लगतै। जे स्वाभाविक छै जे 15,000 20,000 रुपैआ जे लोक दिल्ली बम्बई जाइए कमाइ लए, ओकरा जे झंझारपुरमे भेटतै तऽ स्वाभाविक रूपसँ लोक ओतऽ करतै ने काज। तऽ एहिसँ हमरा लगैए कि आबयवला किछु वर्षमे जे छै मतलब हजारो हजार नौजवानके घरेमे काज भेट जेतै मिथिलामे। तऽ मिथिला जे पलायन भूमिके तौरपर जे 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 भऽ गेल रहै, ओ वापस रिस्टोर हेतै। लोकके जकरा कहै छै रिवर्स माइग्रेशन, लोक लौटि कऽ अपन गाँव अयता, वएह ठाम काज करता, सबके काज भेट जेतै। तऽ बड़ा एकटा आदर्श स्थिति मिथिलामे रहतै। जी, निश्चित रूपसँ रहतै आदर्श स्थिति। आ ओ जखन लगतै तऽ धीरे धीरे जे हमरा बुझाइए जे आबयवला जे आब जे नया सरकार बनतै, तऽ एहि सरकारमे जे छै ई सब काज हमरा सबके देखयके लेल भेटत जे लोक परदेशसँ घुमि कऽ औता, अपन गाम घरमे जे छै से नौकरी करता, अपन जीवन यापन बढ़िआँसँ कऽ सकता। तऽ ई तऽ जखन एनडीए सरकार, जखन नीतीश सरकार वापस लौटत, तखने ने ई सब काज हेतै। निश्चित रूपसँ। कियाकि जँ खुदा खास्ता किछु गड़बड़ भेलै, तहन तऽ सभटा काज रुकि जेतै। हँ हँ लोक सबके रिएक्शन तऽ इएह छै। छै, लेकिन आम जे जनमानस छै, ई कतहु ने कतहु बात बुझि रहल छै जे हमरा लेल के, जनता लेल के काज कऽ रहल है आओर अथीके लेल के काज कऽ रहल है। हम जहन एहि सरकारके बात करै छी तऽ देखै छी, माने एखन औद्योगिक विकासके बात केलहुँ, ई सरकार सांस्कृतिक विकास परमे सेहो जोर दऽ रहल छै, आध्यात्मिक विकास परमे जोर दऽ रहल छै। अहाँके अररियामे जे छै से मिथिला हाट, जे कतहु ने कतहु मिथिलाके संस्कृतिके रिप्रेजेंट कऽ रहल है। पुनौरा धामके जानकी मन्दिरके बात लिअ, जे पूरा जे छै से नीतीश सरकारके जे छै से ओहिमे कतहुसँ ककरो मदद नहि भेटल छै। नीतीश सरकारके ओ पैसा छियै, माने बिहारके जनताके पैसासँ ओ माता जानकीके मन्दिर बनि रहल छै, जे कतहु ने कतहु मिथिलाके सांस्कृतिक आ आध्यात्मिक विकासके दिस सेहो अथी कऽ रहल छै। ओहिसँ सांस्कृतिक पर्यटन जे छै तऽ सेहो बढ़तै आ अहूसँ रोजगारक सृजन हेतै। तऽ ई एकर मतलब जे छै, मिथिला जे छै तैयार छै 25 से 30, फेरसँ नीतीश। जी, बिल्कुल। ओके, अहाँ समय देलहुँ सचिव जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। प्रणाम मिथिला।